किछु चैनल के नाम की कॉमेडी। देखो ई सब धान गिर गेलै आ एक बेर नहि घर में जकरो चिंता फिकिर छै जे कम से कम खेत के आड़ पर जाइए। आँ केना कटतै जन एकरा, सब माटि में सुति रहलै धान सब। बाप रे बाप, असगरे हमरा करैत करैत हम तबाह रहै छी। चारि गो माल के सानी पानी आ तखने अखन एहि कातिक महीना के खेती बाड़ी। आँ ओहि खेत में से ट्रैक्टर वाला गेलै हन, से खाद पानि तोलवा के भेजबेलहुँ हन ओतऽ आलू रोपेतै से। आँ देखो तऽ हमरा तऽ ई धान देख कऽ हमरा दाँती लगैया। आँ बाप रे बाप, ई तऽ हम देखने ही नहि रहियै। मेघ में ई तऽ सब हमर धान छोपि कऽ लऽ गेलै। आँ एगो धान नहि छै हमरा ई खेत में। गे सैया डाही बेटवा खाउ के रारी छुच्छी सब गे, गे केकर माल गेलो हेजा में चमड़ा पेट में गे, गे केकरा घर में आगि लगलो बज्जर गिरलो। आँ देखत ई धोछिया सब हमर केहन का धान छोपि लेलक। गे मे गे मे गे तोरा चूल्ही में दूभी जानबौ गे, गे तोरा घर में आगि डाही लागो बज्जर गिरौ। आँ गे तोरा घर में नहीं रहो आय रुपया तो तुमरे से मांग लेते रहे, 2 सेर के बदला तोरा 4 सेर दितियो गे। गे भैया डाही यार गे बाप खाओ की बपटूरी से डाही बैठो की रारी छुच्छी सब गे। आँ आई देखो तो केना के हमर सब धान के काट के लऽ गेल छोपि के। बाप रे बाप, घर के हम तबाह, बाहर जाइ छी तऽ बाहर तबाह, कतौ हमरा चैन से नहीं रहऽ दैया कोई। तेतना घर के लोक नहीं हमरा चैन के जिंदगी जिया दैया। तेतना गाँव के जे छुछिया सब छै, सैया डाही भैया डाही टाटी वाला फौती वाला हेजा वाला मरकी वाला सब। हाँ देखो तऽ माल लऽ के चरा लेलक कि लगै छै हँसुआ से छोपि कऽ लऽ गेलै सबटा धान। हाँ देखो तऽ बाप रे बाप, एते लगत हम देने रहौ एहि खेत में जे अखन तक रुपैआ हमर बाकी अइ खाद पानि वाला के नहीं देलहुँ हन। कहाँ धान बेच कऽ दऽ अयबै सबके, कोन हम धान बेचबै या कोन बेच बेच कऽ कोन पानि वाला के देबै, कतऽ से खाद वाला के देबै। आँय गे नीक नहि हेतौ, बज्जर गिरतौ तोरा सबके हेजा में जाहिमे टुनकी में जाहिमे गे। देखै छियै जनो अयलै कि नहि अयलै हो धान काटै लए। बाप रे बाप, एहि कातिक महीना सन दिन तऽ हम तबाह तबाह भऽ जाइ छी। आँय कखनो चैन नहि मिलैया। देखो देखो हो ओन्ना करहा कैलिए सबके। आँय जे केन जाकऽ सबेर सकाल काटि दिहे धान, एगो जन नहि अयलै। ई सरकार 10 किलो के अन्न की दै छै, एहि गरीबा सबके तऽ मोन बढ़ि गेलै। लगै छै नाक पर के ठेकल नहि रहै छै, तेना भूखे नहि लगै छै जे जैतै गिरहत के धान काटै लए कि गहूँम काटै लए से। आँय आ एने गाड़ी आबैके रस्ते नहि छै जे हम गाड़ी वाला के बोला के कटवा लेबै। आँय बुझाइ छै एगो दूगो जन जन छै। देखो देखो ओकरा जे कहि कऽ एलियै तीनू के से अखन सब अयलै आ उ तीनू नहि अयलै। ओकरा तीनू के तऽ बहु रौताइन भऽ गेलै, पदमाइन भऽ गेलै, गिरथाइन भऽ गेलै। कला ओ सब बन करतै। हाँ खाली अयतै सुति कऽ उठि कऽ अयतै दुआरि पर, कहतै मालिकाइन कनि दियौ तऽ 100 रुपैआ दियौ तऽ 200 रुपैआ। आइ भुखले छै छौड़ा छौड़ी, आइ हमरा घरमे आइ रुपैआ नहि छै। आइ देखै छियै खेतमे नहि जे आयल हँ तऽ कहियो जे हमरा दुआरि पर एतै एगो रुपैआ मङ्गल तऽ बढ़नीसँ झटबै। ए देखो देखो ई काते काते के धान के सब बकरी वाली सब चरा लेलके हन। जे तोहर माल जैतो चमड़ा पेट में हेजा में जैतो गे, गे बकरी के चमड़ा पेट में के दो आइयो, हम बलुआही में के दो आइयो, चौरी काट के दो आइयो, लदी काट के दो आइयो गे हेजा वाली सब। जे रुपैया में बकरी बेच के आगि लगाय में कि बजर गिरे में। हाँ देखियो, अरे रे रे तू असगरे एली हन आ उ सब कतऽ गेलै रे? नहीं अयला। नहीं अयलै? देखो देखो आइ जे अयतै तकर बाद ओकरा हम देखा दै छियै। एहन जन वर्जन सब बगैर जने वर्जन करो हम। आँय टाइम पर हमरा धान नहि समेट देत, गहूँम नहि समेट देत तऽ खाली ओकरा रखबै कि जे तू अइहे बौन तोलबै लए हमरा घरे। आँय तोरा बेर बेगर तान हम काट देबौ आ तू हमरा नहि दिहे। आँय देखो बुझा रहल छै आबि रहल छै उएह जो ओहोमे दुइए गो छै। आइ आबऽ दै छियै, आइ बैठै छियै, आइ आबऽ दै छियै, तकर बाद आइ कहबै छौड़ाके। छौड़ा चलिए ना, उ बाप रे, मलकान हो कन बाप रे। गिरथनिया हर जगह बोल, पे बोल। मिर्चा है, जो मिर्चा जका रबरबाई हो। चलते चलते, बाप रे, बहुते भऽ गेलै। पेसार ले जाइ छै, झाड़ा ले जाइ छै। तोरा अरे तऽ अरे एनके अरे झाड़ा अरे लागल। अरे सुन, सुन, की भेल? हमरा कहै छै की भेल? आँय, 3 बजे जे भोर हो रे जन लए कऽ नहि कार्तिक महीना मारामारी उठै छै आ तब जे हम तोरा दुआरि पर पहुँच जाइ छियौ, ओना कऽ कहि कऽ एलियै जे तू चलिहे धान काटै लए। आँय, बहुत अन्हारे उठि कऽ जाइ छौ जे 2 सेर दियौ मलिकाइन, 2 गो टाका दियौ मलिकाइन। आँय, आ तू जिम्मेदार भऽ गेलस तू सब? आँय नहि रे, जे दिन दै छौ सरकार से दिन तोरा आरके गदभरू भेल छै, आ जे दिन सरकार चेंज भेलौ आ कहूँ संस्था बंद भऽ गेलौ तऽ फेर हमरे आरके धान ढेरी में ये सुनू ना, गुस्सा नहि हो। एकरा भौजाइ के ना एतनीटा के बच्चा होलै जे मारि चिचियाइ छलै, ओकरे दूध पीबै छलै आ ई रखने छलै। आ अहाँ जे ई उलहन पर तऽ दै छै जे की आ एकरा झाड़ा ले जाइ छलै। हे चुप ने, तू तऽ एक राति को छौड़ा छै, खेलल खेसारी छै, बुझले? जल्दी जल्दी काट धान। देखी तऽ ओकरा सबके नहि छै काज। आँय, आ सब मिल कऽ अयलै आ तोरा दुनू के एगो बहाना चाही डेली के। काट जल्दी जल्दी। जब अहाँ बैठू, हम सब काटै छी कन। आ उ छौड़ा नहि एलौ? बचिया मौगी रे। की? उ चॉकलेटिया नहि एलौ? अबे आबै छलै। आबै छै? कहल गेलियै ओकरा अंगना तऽ कहलकै कि चल चॉकलेटिया ना हंसुआ कुटै ला देलकै हन, जे ओहे से गेलै हन लाबै ला। अच्छा, तऽ ओकरा हंसुआ नहि छलै? नहि, हमरा से मांगे छै तऽ हमरा तऽ एके गो छलै, तऽ हम अपना लए रखती कि ओकरा दितियै? अच्छा काट काट जल्दी काट। देखिए, ओकरा हम कहलियै जे यौ अहाँके हँसुआ खुरपी लैके जरूरी नहि यऽ, अहाँ हमरा लग लऽ लेब आ चलि आयब। ओकरा तऽ हम मिलैके बहाने बोलबै छियै जे कमसँ कम खेतके आड़ीपर रहतै बैठलो, चाहे एना कऽ हँसुआ खुरपी धैनू रहतै तऽ 2 बोराके बदला 4 बोरा दऽ देबै, तऽ हमर मनसो नहि बुझतै, नहि हमर साउस बुझतै, केओ नहि बुझतै घरके। आँय, किएकि हमरा तऽ ओकरा बगैर एक पल नहि बनै छै। कखन एतै कखन, हम तऽ खेत एलियै बहाना बना कऽ ओकरे खातिर। अरे छौड़ा, बहस नहि कर, जल्दी जल्दी काट। तोरा वजह से हम बात सुन गेलियै हन। देखै छी के तोरा पहिले कहै छलियौ ना कि ओ बड़ है कर मलकिनी है जे हर जा है कर मिर्चा जकाँ की अपना सब गरीब आदमी छी, अमीर आदमी दूगो बातो कह दे तऽ सहिए बात। अरे कहियो के की बचि गेलो हन? देखै छी अमीर आदमी के पैसा के घमंड होइ छै, दाना के घमंड होइ छै, तब अपना सबके देखै छी कनि लेट हो गेलो जे उलहन दै छै। तू तोरे वजह से तऽ भऽ गेल, तू झाड़ा नहि फिरता तऽ देखना चलि। अरे हमरा वजह से होलो कि तोरा वजह से होलो? भौजाई के बच्चा होलो तोरा, लड़कोरी बनल छली तू आ हमरा वजह से। अच्छा चला काटा धान। खेलत रहियै, धूपैत रहियै, काटैत रहियै धान। आ मने मने विचारै छलियै जेबै बाबा धाम। बोले भैया रामे राम रामे राम हो भाई, धान काटे जेबै कार्तिक महीना में। अरे आँय? सुन ना। हाँ की? कहै छौ की की? जो ना मलकिनी के कहिए के लिट्टी समोसा सब ला के दैला, घरो से हम खा के है नहीं तू गेलियै। पागल छ हो? उ कहबै तऽ मंगनी में उ नागिन सांप जकाँ डसि के डसते, बुझलियै छौ? रे पगला कहीं के फेर दस ते 10 फेर रुपया ना दूगो करते, बाते 4 गो सुनेबा बाते ना तू करतो, हमरा। लेकिन ला के दे तो जो कहीं। हाँ, बात सुने तो तब जो ना कहीं गना तू तू हम तऽ तोर नाम कहबा तऽ हमर नाम कभी जे हम अकेले खेबै, तू नहि खेबही? दुनू गोरा के नाम कहबै। हाँ तऽ जो ना। अच्छा जाइ छियै कह। बड़ जोर हमरा भूख लागल है। घर पर नहि खेलह से? कहाँ खेलियै? आइ तऽ बहुत लेट भऽ गेलै मलकिनी, बातो नहि कहै, हँसुओ नहि मिललै हमरा। काटै छी तू सब? आँय? मलकिनी। अच्छा, अहाँके फुर्सत भऽ गेल आब? की कहै छी, ओ हँसुआ के जे देलियै ने कुटे ला, अभी तेहन सीजन चलि रहल छै, सबके डिलीवरीए भऽ जाइ है। सबके नहि होइत हेतै यौ। हँसुआ कुटै वाला के भऽ गेलै कि ओकरा बहू के भऽ गेलै? ओकर कनिया के भऽ गेलै तऽ हँसुआ कुटे वाला लऽ के चलि गेलै कनिया के, आ हँसुआ हमर ओनते धयल छै, कुटाइले नहि छलै। अच्छा, काट दियौ जल्दी। अब चलिया भैया। हाँ सुनो ने। अरे थोड़ा तू तऽ हमरा तेलिया तेलिया करै छह, हमरा तेल कोनो है कन जे तेलिया करै छह रे? नहि, उ प्यार से तोरा सब कहै छै। सुनू ना। मलकिनी ओने घूमल, पहले बैठ जा ना आराम से। की करू? हाँ बैठ, हमरा लागल है। कहलहुँ अहाँके, अमीर छी अहाँ, गरीब छी। की बुझलियै? लेकिन प्यारमे अमीर आओर गरीब नहि देखल जाइ छै। तऽ जब एक दूसरे सब जब एते प्यार करै छियै तऽ हम अपन फर्ज निभेबै ने। आब घरसँ तऽ उठा कऽ नहि किछु दऽ सकै छी अहाँके, किएकि हमरा सएके कमायल रहै छै, ओहिमे हमरा साउसके चेन लगायल रहै छै, तऽ तुरते हिसाब किताब लिअ लगै छै। तऽ हम एहि बहाने अहाँके कहलहुँ जे अहाँ खेतमे आयब काटै लए, जे हम सोचलियै जे अहाँ एको गो बोझ कटबै तऽ 2-3 गो बोझ हम ओहिना अहाँके दऽ देब, अपन ओहिपर लऽ जायब, बुझलियै? तऽ अहाँ कथी लए हँसुआके चक्करमे रहि गेलियै? एते काल हम अहाँके इंतजारमे तऽ बैठल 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 बुझियौ हमरा मोन आरिज भऽ गेलै। बड्ड लड़ाइ करितियै अहाँके हम। देखियौ, हमहूँ सोचलियै एको बोझा काटबै तऽ ओहि लए हँसुआ चाही ने। तऽ छोड़ू ने, तऽ अहाँ एते बात हमरा एतऽ कहैत रहियै, एक बोझा काटबै तऽ हम केकरोसँ हँसुआ लऽ लैतियै, एक दोसरके कनि काल बैठा देबै, एक बोझा अहाँके काटि लेब। नहि काटबै तऽ अहूँ जे कहियौ, कहीं अहाँके मालिक जी चलि अयथिन आ देख लेथिन हमरा बिना हँसुआके तऽ कते बात कहथिन। ए, खेतके गिरहतनी हम छियै, खेतके मलिकाइन हम छियै। ई सब सब हुनकरा नहि मोन अथी रहै छै मोजर, बुझलियै? एहि सबसँ ओ नहि मतलब रखै छथिन। अच्छा सुनू ने, ओ सब खैर छोड़ू, बादोमे हेतै, लेकिन जाहि दुआरे हम अहाँके बोलेने रही, पहिले से काम हुअ दियौ। की? हे जल्दी जल्दी काट तू सब। काटै छी। ए, हमरा घर पर कनिया कहलकै हन कि जाउ अहाँ काटि के बोन लऽ के आउ, हम बोन लै लए एलियै हन। सुनू ने, हम अहाँके देब ने, ई सब चलि जेतै ने तऽ हम अहाँके बान्हि लेब दूगो बोरी हम लऽ कऽ धऽ, बुझलियै? अहाँ ओहि लए टेंशन लै छी? ओहन सन हेतै तऽ हम 1000-2000 रुपैआ दऽ देब अहाँके हाथ जाइ पर, अहाँ चाउरके बोरा खरीद कऽ गिरा देबै घर। यौ, अहाँ लए तऽ हम किछु भी कऽ सकै छियै। हम घरसँ टूटि जेबै से मंजूर छै, लेकिन अहाँके हम नहि भूलि सकै छी। एहन नहि करियौ। अहाँ घरसँ अगर टूटि जेबै तऽ बुझै छियै हम गरीब आदमी अहाँके कहाँसँ रखब? ए, हम अपने खूब पढ़ल लिखल छी, कतहु प्राइवेट जॉब पकड़ि लेबै तऽ यौ अहाँ दुनू प्राणीके हम बैठा कऽ खिएब। लेकिन हमर मौगिया नहि ने मानतै। नहि मानतै तऽ छोड़ू ने, अहाँके मौगिया थोड़े जानतै। की? सब काटै छै। काट काट काट, जल्दी काट। काटै छियै, हमरा मुतबास लागि गेल। चल जल्दी काट पहिले, तब रे मुतै ले। पेंट में मुटि लेबै तब। जल्दी काट। कनि मुटि आबै छै, प्रेशर जोर से लगल है। ए छौड़ा के तब तऽ ई आमे नहि छौड़ा- लगै छै काटै मे। ताबे ई छोरा हँसुआ छोड़ि के गेल हन, हम काटि लू। यहाँ काटब, पहिले हमरा एगो चुम्मा दऽ दियौ ने। हे, आदमी सब ये। ए सुनू ने, हम साड़ी तरीमे ने अहाँके झाँपि लै छी, ए कोनो देखते कहबै आँखिमे से किछु निकालै छली की। आ कोई देख लेते, हमरा कनिया के कहि देते तऽ जान छै बड्ड मार मारते हमरा। ए, अहाँके कनिया नहि भऽ विश्वास गेलै। करत। जो जो काट गो, जो जल्दी काट। चल रे तू काटे ले। रे, हमरा हँसुए नहि हो। जो ना तू काट ना, कल एकरा पीछा पड़ल रहै छी तू। ए, ई छौड़ा तऽ आओर लगै छै कि जेना जान पर के जपाल भऽ गेलै। सुनू ने यार, काटै पर छै, बुझलियै? एने आ, हे, कोई देख लेते। चुप ना। बाप रे बाप, छोड़ू ना ये। यौ, चुप ना। हे, छोड़ू ना, छोड़ू ना, भऽ गेलै, आइ के लेल काफी है, कोई देख लेते। केनिये रुकि जाओ ना। ए, एते चुमा तऽ लऽ लेले, आब कते लेबै? छोड़ू ना। रुक रुक। हे, छोड़ियौ ना। अरे बाप रे बाप, छोड़ू ना ये। बाप रे बाप, एते कस के कोई दाँती काटे है? यो, एके गो तऽ चुमा लेली। अहाँ एगो लेलियै, अहाँ सटन ही रहि गेलियै। ए, जब अहाँ में सटै छी ने तऽ हमरा हटै के मोने नहि होइए। देखै छियै बन झाड़ छै, कोई देख लेते तऽ। अहाँके तऽ लोकके परवाह पड़ल रहैए यो। कहै छै से बौराजी तऽ दुनिया का करी काजी। ए, अहाँ सही छी, हम सही छी, तऽ की कऽ लेतै कोइ? अहाँ तऽ बुझिते छियै। रे, तोरा सबके काटल भऽ गेलौ? आया मलकाइन, तखनी से अहाँ की करै छियै यै? सब जानै छी हमहूँ। कथी जानै छी तू? तोरा कहै के मतलब की छै? हम हमरा सबके कटबै लए भेज देलियै, एकरा संगे हूँ की करै छियै? ज्यादा लबर लबर न कर, जे अपन औकात छौ, हैसियत छौ, औकात में रहल कर। अयो मलकान। बुझली? आ हमरा सर पर चढ़ै लए ए कोशिश नहि करी। खबरदार, हमरा ई नहि कहि सकै छियै औकात के बात। हमरा एते औकात अहूँके नहि होत। अहाँके पैसा से अमीर छी, लेकिन हम दिल से अमीर छी, हम गरीब। चल चल चल, ए रे जो ना, काट के ना। चुप। कैला मलकान से हेलो, बदतमीजी जाइ छियौ करै तोरा छै? बाप के अहाँके कहै लए। आब सच्चाई हमरा आरके पता हाँ। चलि गेल। आ हम सब धान काटै छी आ अपना काट सबके काट प्रेशर आ ई दऽ दऽ दुनू कहै छलै। चोंच में चोंच लगा के देखक तऽ कनियो लाज शरम होलै? ई छौड़ो शादीशुदा आ उ मलकान हो के एहि जौन बोन के साथे केकरो जिंदगी बर्बाद करे, एकरो केना तऽ अन्याय घर करल परिवार नहि जायल। बाप रे बाप रे बाप। अपना सबके कहै छलै जो ने रे काटै छ रे, एते जोर जोर से पड़े ए तू सब कुछो देखली देखलियै कि पूरा हम सब देख लेलियै, कनी देखलियै। बाप ए रे बाप। हमर गलती नहीं है, हमरा ए, बहुत के अहाँके नहीं गलती कहिए। नहीं है, अहाँके रे बड गलती में केना मारत नहीं है? हमर बो तू मुंह में मुंह के निकाले छली सारी अरे। घर में। ओकरा आँखि में पड़ि गेलै रे, कीड़ा से निकालै छली तोरा आँखि बेसी में बुझल? कीड़ा धान पड़ि थोड़ी ने जेतै। काटे छली, यहाँ बैठल छले तऽ पौर के पड़ि गेलै। हमरा सिखबै छियै? नहीं नहीं, सब जानै छियै कीड़ा जे हम। पड़ि गेलै तऽ हमरो सबके तऽ कहि सकै छलै निकालै लए। हाँ। आखिर इहे किया निकालै छलै? तऽ देखियौ निकाले कुछ तऽ दाल में काला है। हाँ, निकाले तऽ लगै हटि छै के भण्डा सटि फोड़ के करतै। निकाले छलै। आब कोनो ने कोनो दिमाग लगबऽ सुनू ना, पड़तै। ऐसा नहीं होतै। हाँ। जाके मालिक के कहबै आ एकरा आ कनियो एकरा कहब। घर पर ए, जाके ए कहबै भाई, ए, घर वाली। ए, कहब। हमरा कनिया के नहीं कहत नहीं कहिया, हो। बड मार मारे है, राइतो बेलना से मारला से पेरू दुखाए है। तोर चाइले चलो नहीं आनो हे, तो मारतो ना। जबरदस्ती ये कल को हमने कुछ हमरा कल के बोइन देबो हे, हम अहाँ के नहीं चिने छी। आ ए भाई, उनके- हमरा कनिया के नहीं आ कहिया। उनके अपना सबके केना हे धान काटू ना, नहीं काटे छियै, हे जल्दी जल्दी ए काट। भाई, ए, कहीं लेट के ए, तऽ कते ए, कोना, दबाव लागतै। हमरा कनिया के नहीं ना कभी, हमर गलती नहीं है तोरा रे। कनिया के तऽ सबसे पहिले कहबो, जाइ छियै मालिको के कहबे। हे सुनू ना, हम गोर आ ई लागै छी। धोछिया मालकिन के तऽ और जाके कहबै मालिक के। हे सुनू ना, हे बौआ ने, हे गोर जे- लागै छी। हमरा घरवला के नहीं कहबै अहाँ सब। हे एक बोझा के बदला दू बोझा लऽ लेब, लेकिन न कहबै हमरा घरवला के। हम सब हम नहि सब केहू ओहि के पर साथ बिकै अन्याय वाला करै नहि छी। की कहै छलै? हाँ। मालिक दै है कंधोछिया सबके 2 किलो तऽ घमंडी हो गेलै। आइ देखियौ सरकार सरकार उएह सरकार, आइ हे, देखियौ। सुन हमरा ले कनिया के बौआ, हम घर के मालिकाइन छियै। जब हमरा सह के धोखा दे टाइम नहीं लगलै तऽ तोरा फंसाबै तऽ हमरा टाइम न लगतौ। ए मलकान माफ कऽ दियौ रे, बोइन लऽ ले तीनू गोरा चल घर। की झूठे के ई सब फेरा में की पड़े करबह? छै? की करबह जे कह दे कन तू बात केकरो फैलेबी, मतलब केकरो कहबी तऽ हम तोरा दुनू के उएह फंसा ने, देबो। आखिर देखियौ केहनो छियै तऽ हम अहाँ जौन बन छियै, पराया आदमी छियै। ओ अपन मानि ला, मालिक उ अपन सब- मालिकाइन के उ बात सब- करतै कि अपना सब पर विश्वास उ सब- रे सोचे की छै, चल ना, मलकान के पास पावर है, कुछो कर सकियो, चल अपना सब बोइन लऽ के घर चल। सहिए बात कह देखियौ चॉकलेटी जी, हाँ उ बात तऽ समझलियै कि अपना सब जौन बन छी। ऐसन करके अपना सब कहियो ने दू अपना बोझा सब दै जे ला दुओ- दऽ कऽ मुँह बंद दू कऽ ले। एक टाइम खाइ छियै और ओहो सुनू पर। चॉकलेटी जी, अहूँ के घर पर घर वाली है, सुनत तऽ की कहत ई सब बात देखत? तब ना कहै छी अहाँ सबके कि नहीं कहबै, हम हम सब- आधा आधा बोझा ज्यादे मंगा देब मलकान से। उ बात तऽ है कन, लेकिन हमसब बोनि लऽ लै छी 1-2 बोझा ज्यादा। मालकिनी कहलकै हन तऽ मालकिनी के बात मानि लै छी, लेकिन अहाँ आइ दिन से ई गलती सब नहि करब। आइ दिन से हम ई छोड़ देली, आब जाइ छी हम ई सब दोसरे अच्छा काम काम नहीं करे। है। आ मालकिनी आइ तऽ अहाँ कहली हन, आइ हमसब अथी जे कहली हन 1-2 बोझा ज्यादा लऽ लै छी, लेकिन आइ दिन से कोइ जौन बोन के साथे ऐसन काम नहि करबै। अच्छा ठीक छै, ठीक छै, तू सब बोल लऽ ले जो ओतऽ बनिए बोझ अपन निकलि जइहे। ठीक छै, हमहूँ जाइ छियै घर। चल। ए भाई, ए, हमरा कनिया के नहीं कही है। नहीं कहब। बड्ड मार मारी। हे यौ, टुकुर टुकुर खाली हमर नाचे देखबै कि पूछबो करबै किछ? चैनल के नाम कॉमेडी सनिचरी कॉमेडी चैनल पर अहाँ जाओ और ओकरा लाइक करू, सब्सक्राइब करू और शेयर करू। हाँ, जेहन जेहन देखबा के हुए कॉमेडी अहाँ सबके अहाँ कमेंट में लिख के भेजल करू। धनगर चटगर तेलगर मसलगर सब रंग के एक से एक मसालेदार वीडियो अहाँ सबके हम देखेब। एहिना अपना आशीर्वाद प्यार बनेने रहबै सनिचरी के ऊपर और एहिना सनिचरी धमाल मचेने रहते मिथिलांचल में आबि कऽ। कि सुनू ना, ए नानी मुँह घुमेने रहियो ना, नैहर ससुरार दोस्त मही सबके पास शेयर करबै तब ना हमर वीडियो देखते लोग खोजते को है। भूलबै ना, अहाँ सबके विनती करै छी, हाथ जोड़ कऽ पैर छू कऽ प्रणाम करै छी, जरूर हमर वीडियो के शेयर करब और अहाँ सबके प्यार दुलार आशीर्वाद चाही हमरा। एही के साथ हम विदा लै छी। नमस्कार। पर